टन बना लेली। कनिक आरो लियै ने। नहि, चाय हम बेसी नहि पियै छी, नहि पियऽके चाही। देखियौ तऽ कते नीक बनेलियै। हमरा से सब काम अहाँके नीक करब, अहाँ करही नहि चाहै छी यौ। अहाँ कराबऽ चाहै छी से? नहि, से तऽ आब करऽ पड़त। करऽ पड़तै। अच्छा बंदा हाजिर है। मानि लू जतेक मेहनत हमरा पड़ी बाहरमे, ओते अहूँके पड़ैए, तऽ दुनू कोइके काम करऽ पड़लै ने घरमे। एते दिनसँ हम असगरे करै छलियै, आब दुनू कोइ करू, काम बता जेतै। नहि अहाँके बेसी मेहनत पड़त, नहि हमरा बेसी मेहनत पड़तै, बुझलियै? एकदम बढ़िया बात। कहलियै की, देखियौ ने, कनि आइ बड़ माथा दुखाइ गेलन। माथा दुखाइ? हँ। दवाइ आनि दू? दवाइ, एक रति माथा दुखाइ तऽ दवाइए खा लू, ज्यादा दवाइ नहि खाइ पड़ी। खाना यहाँ बना लेबै? खाना बना लेबै। खाना केना बना लेबै? बना लेबै। अच्छा ठीक है, अहाँ खाना बनाउ, हम ताले रेस्ट करै छी, होतै? अच्छा अच्छा, ओके। लऽ जाउ। माथा दुखाइ, कनि दबा दियौ। छोड़ि दियौ, अहाँ खाना बना लिअ, बादमे दबा देब। लाउ ने कनि। की भऽ गेलै अहाँके जे है से एना कऽ के? अस्थिर से, अस्थिर से, अस्थिर से। बाप रे, अहाँ तऽ माथे तोड़ि देबै। माथा तोड़ि देबै कथी? ठीक है। सब ठीक भऽ जेतै। अहाँ एकदम आरामसँ रहू, हम देखै छी। आँय, बात है कि खाना बनबऽमे नहि कष्ट है कि बर्तनमे जे दिक्कत पड़ै छै। आइ कहलहुँ ने। हमरा बुझै छी हमरा सबके कतेक कष्ट है, आब बुझऽमे आयल अहाँके? एक दिन अहाँके बर्तन धो के खाना पकबऽ पड़ल तऽ देखियौ कते बड़का टेंशन अहाँके सिर पर हमरा नजर आबि रहल है। नहि, खाना बनबऽमे टेंशन नहि छै कि बर्तन मजके जे रहै छै ने, कनिका मजि देबै ने तऽ हम खाना नहि, हमरा उठऽके मन करिया। आब आदत डालऽ पड़त ने, दुनू कोइके बरोबरी काम करऽ पड़त। आब हम अकेले बड़ तबाह भऽ जाइ छी, घर बहरा घर बहरा, हमरा बड़ परेशानी होइए। ताहि दुआरे आब आइसँ अहूँके आदत डालऽ पड़त काम करऽके। ओके। जाउ। ओके ओके। कौशल्या ठीके कहै छलै। कहाँ हम पड़ल रहै छलियै गवार जकाँ। वास्तवमे एहन जिन्दगी जियैमे तऽ एगो अलगे एन्जॉय भी मिली है। कतेक निमन गीत बजी, वाह! हम डांस करती। वास्तवमे नीक नीक गीत सब सुनलासँ सारा परेशानी दूर भऽ जाइ है। कतनो परेशानीमे रहू आ गाना सुनू, दिल खुश भऽ जाइ है। बर्तन धोआ गेलै? ओहो, भीजले हाथे अहाँ देह पर पड़तै। अरे, बर्तन धोइ छलियै तऽ भीजल नहि रहतै तऽ? कहै छलियै माथा दुखाइए। हँ ये, ओहि लागी तऽ गाना सुनै छी। देखियौ ने कतेक नीक गाना है, बुझाइ सुकून मिलैए। ए, माथा ठीक बुझाइ? हँ, कौशल्या हमरा कहै छलो जे तोरा माथा दुखतो ने, तो सॉन्ग सब सुनी है, एकदम रिलैक्स फील करबे। वास्तव में ये ओकर टिप्स बड़ काम के चीज। लेकिन तो बेकारे माथा के डॉक्टर से ढुआ कमाई होते, गाने सुना सुना के ठीक कर देते। हाँ, बहुते के ठीक भऽ जाइ है। खाना पकाउ ने जल्दी, भूख लागल है। ठीके छै, पकबै छी। कनि फास्ट करब, लेजी जकाँ नहि करब। अहाँ रहै छी धीमी गति जकाँ काज करैत। कनि हाथ चलाब जल्दी जल्दी। ठीके कहै छी गे कुसमिया, वास्तवमे ओहि लुकके तऽ मजे कुछ और है। तब कहलियै ने हम तोरा। आइ जे हम ऑफिस गेलियै, सब आदमी हमरे पर तकै छलै। आन दिन तऽ केकरो हमरासँ मतलब नहि रहै छलै, कखनी हम एलियै कखनी हम गेलियै। आइ देखी तोरा ओहि दुआरे कहै छलियौ जानकी, ड्रेस पर केहन इफेक्ट करे है से तोरा आइ पता चलि गेल। चलि गेलै हमरा, बुझलियै कि नहि? आ ओनाहिते कऽ कऽ अपना घरवलाके शोषण कर, बुझलियै कि नहि? से तऽ बहुते काज हम काल्हि करबा लेली हुनकासँ, कहियो नहि हम एते काज करेने छलियै। खुशी कते भेटलौ से पहिले कह। से तऽ मिलल। आँय ठीक है, चल ना चाय पी छी। तऽ हँ चल देखै छियै। यौ देखै छियै हमर सनी एलै, चाय बना के लाउ। उठू तऽ उठू ना। एना थोड़बे सुनतौ, खनेठी दही ना। चाय बनाबऽ कहै छी, नहि सुनै छी। जाउ ने चाय बना के लाउ, उठू ना। अखनो नहि सुनै छी। चाय बना के लाउ ने, हमर साथी आयल है पीतै। जा बैठ। बिना कनेठी के तऽ सुनबे नहि करतौ। से तऽ चाय बड़ नीक बन गेलै। हाँ तू तऽ सब दिन हमरा हाथ के पीने चाय, ओकरा हाथ के पी कऽ देखी ने। ए बड नीक है, खानो बड नीक बनबै छी गे। अच्छा अबही सब चीज कर, हम ही नहि करबै छलियै। हाँ ताहिसँ रहै छलै हरदम घसैत। नहि आब तऽ सब चीज करैए। वास्तवमे अपनो हाथे कऽ के खाइत खाइत मन अकै छै जाइ, कभी काल दोसरो के हाथ के टेस्ट मन करैत रहै छै खैती। उहे ने कहै छी हम गलत राय दी ही नहि सकै छी। सुनू ना, नाश्ता बना। जब तक हम सब चाय पी छी तब तक किछु नीक नाश्ता बना जाओ। नाश्ता बना के है खाए के है तो जाओ बना के खाओ ग, हमरा बुते नहीं बना। हमरो कामो काज करै छी, हमरो टेंशन रहैया। ओना के अहाँ बजै छी? देखै छी हमर फ्रेंड बैसल है। फ्रेंड बैसल है, कथू बैसल है? आइ कए दिन से देख रहल छी अहाँके। कथी देखै छी अहाँ? अहाँ काज करै छी, हम नहि काज करै छी। आ एते दिन से हम जे करै छलियै तऽ हम कहाँ एना अहाँ जकाँ चिचियाइ छलियै, फोफियाइ छलियै? केना बजै हो गे, एनाहिते बजै हो? सुनबे तऽ करै छही। आँय जाउ ने बनाउ ने। हमरा बुते नहीं है, बनाओ चाहे नहीं बनाओ। नहीं बनाबी अहाँ, बनबऽ पड़त अहाँके। ले पहिले चाय पी, चाय पी पहिले। केला विधवाई बैठल छ? ए काका बहुत बुझाइ छ चिंता में। की कहियो, हाँ हाँ बड़ी भारी समस्या में पड़ि गेल छी। की समस्या में ई छी हाँ हाँ जे तोहर पुतोहु तऽ काज करी ऑफिस में, हाँ हाँ ओही ऑफिस में एकटा आरो लेडीज है की, ओ बड़ा केहन संस्कार के पता नहीं। हाँ हाँ एते बढ़िया ई काज करै छलियै, एते बढ़िया घर के काज करै छलियै, हाँ हाँ सब रिस्पेक्ट करै छलियै, मानि हमहूँ प्रेम करै छलियै, हाँ हाँ बहुत नीक से घर चलै छलियै। किछु दिन से तेना कऽ देने ने हमरा जीना हराम कऽ देने। उहे तऽ तू कते नाम लै छलह जे घरमे बहुत काम करै छी, बढ़िया है, आ की भऽ गेलै कह तऽ? की कहियो काका, ओकरे सिखेला पर हाँ हाँ खाना हमरा से बनबऽ, चाय हमरा से बनबे, बुझ तऽ एतऽ तक लगी कपड़ा तक हमरा से खिचबे। तऽ अन्हेर भऽ गेलै। अब अखनो जे है ना हाँ हाँ से ओ आयल है। हाँ आब ओ कथी कथी जे सब कथी पढ़बै छी, कथी सिखबै छी। एक तऽ ओकर मुँह कान हमरा ठीक नहि लगैए, अजीब टाइपके मुँह कान। हाँ ओ कथी सिखा के कथी पढ़ा देने है, अभी हमरा से मुँह लगबै छै। बुझ तऽ रंग बिरंग के बात सब सिखा देने होतै। कथी करू जे ओ हमरा घरे नहीं अतै, से हम सोचि रहल छी। तो घर बिगाड़ि रहल है। अच्छा सुन, हम अबै छी तुरंत, अस्थिर रह। कतऽ गेल छलहुँ? सुन न, कबछुआ ला कऽ गेल छलियै। बड़ जे घर बिगाड़ै छौ ने, ओकरा की कर, ई कबछुआ एहिमे हाथ नहि लगै है, एना झाँटियो देखो ने बाप बाप चिचियत आब कही कहि लागियो काल्हिसँ अतै फेर टपि नहि सकै छै दूरा पर कहियो। ए तेहन कबछुआ है। दूर औरत के देखो ना से कथी होइ छै? देह हाथ हौआइ छै, पूरा चिल्लाइ छै देह हाथ। पूरा हवाइ छै। हँ, ओंघरिया मारतै, बाप बाप चिचियत। अच्छा। हँ, ए तू नहि भिरिया एबै। धन्यवाद काका, बहुत नीक काज कऽ देलक। ठीक है, जाइ छी एखन तऽ। हँ, धऽ दहु ने, कहि लागियो तऽ घुरि कऽ होतै जा। जाइ छै। ठीक केलियै। देखै छी चलि गेली पिताके से। पिताके जेतौ कतौ फेर एतौ ओते। से तऽ अयबे करतै, घर है तऽ घर छोड़ि कऽ कहाँ जेतै? बहुत बढ़िआँ केले हँ, एहने कऽ कऽ राख। तऽ जिनका कऽ देली बड्ड कऽ देली। अले प्लेट लऽ जाउ आ जाउ नाश्ता बना दियौ, ओना नहि करू। हमर फ्रेंड आयली तऽ भूखले जती यौ। हमरा ओते टेस्टी टेस्टी बना के खिबी छी, कनिका हमरा साथियोके तऽ खियैयौ। ओहिमे पिताई के कोन बात है? रे शान्त भऽ गेली तू, ठीके कहै छलियै। पी ओकरा ठंडा गेलौ। जेतौ कतौ। तू बैठ, हम अबै छी कनिया। ठीक है, जाउ। माय दीदिया, माय गे माय, कथी भऽ गेल? जे की भेलो? जे कथी भऽ गेलो तोरा? जान के कथी भऽ गेल गे, बड़ हगुआई, बाप रे। आइ के कहाँ कथी हमरा बिछान पर? गे केना मिर्गी जकाँ छटपटाइ छै? बुझाइए कुकुर माछी काटि लेलकै। ई कहाँ कथी हमरा घर में? एते साफ सुथरा हमर घर। हमरा बुझाय कुछो एलर्जी भऽ गेल, बड़ हगुआई। गे हम दवाई मंगा दै छी, बैठ। अरे गे दवाई मंगा दियौ। ले हम दवाई तो पढ़ लेबै, बाप रे। गे दया गे सुन न, गे कहाँ कथू, कहाँ कथू देखै छियौ? गे माय गे माय, गे केना करै छै? गे देख गे कथी कथी, बाप रे, गे कथी कथी कोइ देख तू उठ बड़ हगुआई गे। दूरा केना मुँह की भऽ गेलै? देखियौ ने, डॉक्टर के बजबऽ पड़तै। आ एमबीबीएस के बजा। बजा ना दियौ। गे सुन ना। परोठा। तोरा घर में आदमी सब कहियो नहीं एबो। नहीं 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 नहीं। हम कहियो नहीं एबो तोरा घर में, कभी नहीं, कभी नहीं। अरे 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 सुन ना, जा। कथी कऽ देलियै? अहीँके कोनो किरदानी हवे। हे बैठ। कोन खेलामे लागल छी अहाँ ये? घर आयल मेहमान के, मेहमान के ने कथी कथी तोरा सिखबै छलौ? ने हमरा से एते प्रेम करै छलै, ओकरा से जहिया से सहमत भेलहुँ हो तहिया से जे है से हम नौकर छी, हम नौकर छी। हम कहै छी अहाँ नौकर आ छी? ई ऐसन आ फैशन आ जींस आ फिन्स जे देखबै छी हमरा, की बात? हमर पहिरावा ओढ़ावा पर अहाँके कते चुप! प्रॉब्लम भऽ गेल? Shut up! पहिरावा ओढ़ावा पर प्रॉब्लम नहीं है, लेकिन जे ई कुलक्षणी वाला चाइल जे पकड़ने जाइ छलियै ने ओकरा बात पर, अब कोन संस्कार के ही से हमरा नहीं बुझल है। ओ घरवाला के कते प्रेम करै छै नहीं करै से हमरा नहीं बुझल है, लेकिन अहाँ ठीक छै पहिरन अहाँ, हमरा कोनो आपत्ति नहीं है, लेकिन व्यवहार संस्कार बदलि लेलियै। हमरा एतबो इज्जत नहीं है हैं? और फ्रेंड के सामने नाश्ता बनाओ, खाना बनाओ, पैसा कमाइ छी ओहिके कथी? आ कि सुन्दरता के? सुन्दरता के सुन्दरता देखबै छी हमरा? की हम अहाँके कम प्रेम करै छलियै? आँय? ओकरे बात में चलि एलियै। जाउ, ओकरे बातमे चलि जाउ, जाउ। आ कि की कहै छी, हम चलि जाउ घर छोड़ि के? केहन बात बजै छी? नहि, अहाँ रहू, हमही चलि जाइ छी घर छोड़ि के। छोड़ू ने, हटाउ ने। नहि तो छोड़ू ने, हटाउ ने। दोसर के चलते अपन घर नहि हम तोड़ै। दोसर के चलते अहाँ तोड़बै? सुनू ने, करै छी केला जायब घर छोड़ि के? कनी देर ला हम भटकि गेल छलियै, वास्तवमे ठीक नहि है। दुनू प्राणी हिल मिल के प्रेम भाव से रहब, करब, खायब। ई सब दिन हमरा दिमागमे भरै छलै, सब दिन भरै छलै। अहाँ तऽ बुझिते छी जे एके गो बात बारम्बार कही तऽ कनिका मन तऽ परिवर्तन भइए जाइए। एहिके बाद एहन गलती नहि हेतै। अहाँ नहि कहब तऽ ई सब नहि पहिरब। हमरा पहिरऽसँ कोनो आपत्ति नहि अइ। अहाँके अगर नीक लगे, अहाँ पहिरू, लेकिन जे संस्कार अइ, जे व्यवहार अइ, जे बात अइ, ओकरा तऽ नीकसँ चलू, एहि घरके नीकसँ चलाउ। बात बातमे बेइज्जती ठीक छै? अहूँ ड्यूटी करै छी, अहूँ काज करै छी, हमहूँ काज करै छी, हमरो फर्ज बनी अहाँके किचनमे हेल्प कऽ देबऽके, लेकिन एकर मतलब ई नहि जे अहाँ हमरा बेइज्जत कऽ के किचनके काज करबै। आइ दिनसँ एहन गलती नहि होतै। आओर ककरो बात पर जे कोइ जे कहै जे इंडामे डूबि जाउ तऽ इंडामे कूदि जायब, से बात नहि छै। ओ होशियारी नहि है, ई मूर्खता है। ठीक है, चलू ने। सुनू, कनी देर ला हम भटकि गेल छलियै तऽ अहाँ हमरा छोड़ि कऽ चलि जायब, चाहे हम अहाँके छोड़ि कऽ चलि जायब, एहने बात करै छी अहाँ? नहि, अहाँके आब स्वतंत्रता चाहै छी ने? नहि। आइ काल्हिके 21वीं शताब्दी के नारी फ्रीडम लिए ने, पूरा फ्रीडम दऽ दै छी। केहन बात बजै छियै अहाँ? हम ई कहलियै हम अहाँके छोड़ि कऽ चलि जायब, अहाँ हमरा छोड़ि कऽ चलि जायब, एहन बात बजै छियै अहाँ? आब सब चीजमे अहाँ स्वतंत्रता खोजै छी तऽ लिए ने, हम पूरे स्वतंत्र कऽ दै छी। नहि, एहन बात नहि बाजू। ओहन स्वतंत्रता हमरा नहि चाही। ठीक है, अहाँ समझदारी से सब किछु होइ छै। अहाँ आराम करू, हम जाइ छी, अहाँ लगे नाश्ता बनाबै छी, बर्फी खाउ। अरे, हम अहाँ कथी नाश्ता बनायब? चलू ने, हमहूँ सहयोग करै छी। नाश्ता बड़का बात नहि छै कि एटीट्यूड, घमंड। कनी देर ला भटकि गेली तऽ आब अस्थिर रहू ने। हम बुझि गेलियै ने, कते बेइज्जती करै छी आब। कतेक दिल पर चोट लागल से हम बुझै छी। हम कहियो नहि सोचै छलियै जे अहाँ एहन व्यवहार हमरा संगे करब, कियाकि एक समयमे अहाँ हमरा एतेक प्रेम करै छलियै आ एक हफ्तामे एतेक परिवर्तन भऽ जायत। कनी देर ला भटकि गेल छलियै ने, आब हम सही रास्ता पर चलि एलियै ने। दोछियाई के हम बजबी ने, एहिके बाद ऑफिसो में जबी तऽ हम नहीं टोकबी हम ओकरा। घर बिगाड़न के भने अहाँ कैलियै, ठीक कैलियै ओकरा। एहन के एहने दशा होइके चाही, बुझलियै? एहने एहनेमे आदमी गलत ट्रैक पर जाय लगै छै दोसरके बातमे। एकदम सही बात कहै छी अहाँ। संगत एहन के राखी जे नीक रास्ता देखाबे, संगत एहन के नहीं राखी जे हमरा भटका दे, बहका दे और खधिया में गिरा दे। समझ राखू, आइ के लेल इहे लेसन है अहाँके, बुझलियै? ठीक है, पितै ले रह। अरे, अहाँ पर हम पिताए कथी? चलू चलू, बनबै छी।